नमस्कार, हम कुमार एक बेर फेर अहाँ सबके स्वागत अछि स्टार मिथिला न्यूज पर। सी आर एस के तिथि जे छै से तय भऽ गेल। झंझारपुर तमुरिया रेलखंड के सी आर एस बहुत पहिले भऽ चुकल यऽ। निर्मली तक बीतल शुक्रवार के भऽ गेल, निर्मल आसनपुर कुपहासँ निर्मली तक सहरसा के तरफसँ। आब ई तमुरियासँ जे निर्मली तक रेलखंड जे सी आर एस सँ वंचित छलाह, जकर बहुत सारा कमेंट हमरा भेटल जे एहि बीचमे तमुरियासँ लऽ कऽ निर्मली तक कहिया सी आर एस हैत, तऽ हुनका सभके लेल एकटा शुभ संकेत C R S A M चौधरीके अनुसार, जी हिनकर अनुसार बहुत जल्द एहि रेलखंड पर सी आर एस भऽ जायत आओर ओकर किछु दिनक बाद दरभंगा सहरसा रेलखंड पर पैसेंजर ट्रेन के परिचालन हैत। तऽ वीडियो के अंत तक जरूर देखू। अगर नीक लागै तऽ वीडियो के शेयर कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ लिअ चैनल के, और फेसबुक पर देखै छी तऽ लाइक जरूर कऽ लेब हमर पेज के। मिथिला और मिथिला से जुड़ल जे भी एकर सीमावर्ती क्षेत्र छै, ई क्षेत्र बहुत जल्द जुड़ि जायत, कियाकि ई क्षेत्रमे आब रेलके परिचालन शुरू हुअ जा रहल यऽ। हालाँकि ई क्षेत्र बहुत पिछड़ल अछि, बहुत पाछू अछि, चाहे ओ कोनो भी दृष्टिसँ होइ, लेकिन लगभग 9 सालके बाद एहि रेलखण्ड पर आमान परिवर्तन भऽ एकरा बड़ी गेजमे बदलि आब एहि रेलखण्ड पर ट्रेनके परिचालन शुरू कयल जायत, जाहि क्रममे सी आर एस के एकटा तिथि घोषित कयल गेल आओर ओ तिथि अछि 15 जनवरी। हम अपने सबके बता दी जे 15 जनवरीके C R S A M चौधरीके अनुसार एहि रेलखण्ड पर तमुरियासँ लऽ कऽ निर्मली तक सी आर एस निरीक्षण हैत। सी आर एस निरीक्षणके दौरान C R S A M Chaudhary आओर हुनका संग जे वरीय पदाधिकारी छथिन से ओतऽ उपस्थित रहता। जाहि प्रकारसँ बीतल शुक्रके आसनपुर कुपहा होइत निर्मली तक सी आर एस भेल, ओहि प्रकारसँ फेर निर्मलीसँ तमुरिया तक सी आर एस निरीक्षण कयल जायत आओर ओहि सी आर एस निरीक्षणके बाद मिथिला आओर ओकर सटल जे सीमावर्ती क्षेत्र छै एहिमे ट्रेन परिचालन शुरू भऽ जायत। हम अपने सबके बता दी जे ई रेलखण्ड मिथिला आओर मिथिलाके क्षेत्रके जे सीमावर्ती क्षेत्र छै ओकरा जोड़ैवला जे ई रेलखण्ड यऽ, ई लगभग 1934 भूकम्पके बाद ई रेलखण्ड बन्द यऽ एखन तक। हालाँकि निर्मली तक झंझारपुरके तरफसँ ट्रेन जाइ छल आओर सहरसाके तरफसँ सेहो ट्रेन आबै छल, लेकिन तिलजुगा नदी पर बनल एकटा छोट पुल जे 1934 मे ध्वस्त भऽ गेल, जाहि समयमे कोसी नदी पूर्वसँ घुसकि कऽ पश्चिमके तरफ एला आओर ओहि समय कोसी नदीके ओहि जगह निर्माण भऽ गेल, ओहि नदी पर पुल बना कऽ आइ मिथिला आओर ओकर सीमावर्ती क्षेत्र कहल जाय तऽ मिथिलाञ्चल आओर सीमाञ्चल एरियाके एक कऽ देल गेल आओर ओहि क्रममे आब एहि क्षेत्रमे रेलके परिचालन करैके लेल एकदम कवायद तेज भऽ गेल अछि जे बहुत जल्द पूर्ण भऽ जायत। हम पहिले बतेलहुँ एहि वीडियोमे जे 15 तारीखके एकर तिथि निर्धारित कयल गेल अछि। एहि 15 तारीखके लऽ कऽ रेल महकमा एकदम पूर्ण रूपसँ अपन तैयारी कऽ रहल छै। एहि रेलखण्ड पर जे बचल काज छै, कार्य छै, ओहि काजके पूर्ण कयल जा रहल अछि। लगातार एहिपर ट्रेन, चाहे ओ अधिकारीके ट्रेन होइ या मालगाड़ी होइ या मोटर ट्रॉली होइ, से लगातार एहि रेलखण्ड पर दौड़ रहल अछि आओर उम्मीद कयल जा रहल यऽ जे 15 तारीखके 15 जनवरीके 2022 मे सी आर एस निरीक्षण भऽ आओर ओकर बाद जतेक जल्द हेतै ओतेक जल्द एहि रेलखण्ड पर ट्रेनके परिचालन शुरू कऽ देल जायत। लेकिन हम अपने सबके एकटा आओर जानकारी देबऽ चाहब जे 15 तारीखके अगर सी आर एस निरीक्षण होइ छै तऽ हम ओकर पूर्ण फुटेज अपने सबके देखबैके कोशिश करब। चूँकि एहि रेलखण्डसँ बहुत लोकके एकटा उम्मीद छै, बहुत लोग एहि रेलखण्डके किछु विशेष देखैके कोशिश करै छथिन आओर हम अपना चैनलके मददसँ, स्टार मिथिलाके मददसँ हुनका तक किछु विशेष लऽ कऽ अबैके कोशिश करै छी। तऽ जुड़ल रहू स्टार मिथिला न्यूजसँ। हम अगिला वीडियोके साथ जल्द हाजिर हैब जे अपनेके एहि मिथिला क्षेत्रके कहीं आसपाससँ हैत। धन्यवाद।